आइसँ 2.5 दशक 3 दशक पहिले अगर जेबै तऽ पूरा देशके बच्चा डी एम सी एच मे एडमिशन लेबाक लेल जे छै से ललायित रहै छलैए। ओ डॉक्टर जे डी एम सी एच सँ अगर एम बी बी एस या एम डी पास आउट छथि तऽ हुनका जे छै से एकटा स्पेशलाइजेशन रहै छलनि जे डी एम सी एच सँ पढ़िकऽ आयल छै। हर डॉक्टर अपना जीवन कालमे एक नहि एक बेर जे छै से डी एम सी एच जरूर आबऽ चाहै छलाह। की उएह डी एम सी एच छै, ओहने पढ़ाइ छै? जी नहि, ओहि डी एम सी एच मे आब पढ़ाइ जरूर ओहन नहि छै, लेकिन एकसँ एक दलाल, एकसँ एक मेडिकल माफिया भेटत, जाहिठाम आदमी बिना इलाजके मरि जाइत छै, लेकिन ओकरा सभक लेल जे छै से आवाज उठेनाइ केओ उचित नहि समझैत छै। हम अश्वनी चौबेसँ नाम लेब, अश्वनी चौबे, मंगल पांडे, तेज प्रताप यादव, तेजस्वी यादव, एहिमे किनका किनका कएटा पत्र लिखल गेलनि? एहि डी एम सी एच मे जे व्यवस्था छै, जे कतेक एहन व्यवस्था छै जे एखन तक कतेक एहन डिपार्टमेंट छै जे एकर शुरुआत नहि भऽ सकलै, तकरा विषयमे ओ संघर्ष समितिके लोकसभ जे छै से की की पहल केलनि? ई एकटा नेक्सस, ई एकटा दलालीके अड्डा बनि गेल छै। ई एकटा एतेक बड़का जे छै से नेक्सस एहिठाम चलि रहल छै जे स्थानीय मेडिकल माफिया सब छै तकरा सबके द्वारा एहि तरहें एकरा कब्जा कयल गेल छै जे अहाँ सोचि नहि सकै छियै। तमाम तरहके चीज एहिठाम, हर चीज 2 नम्बरके भऽ रहल छै। कि एहिपर ओ संघर्ष समिति जे छै से कि वास्तवमे जे छै से कोनो पत्र लिखलखिन? अगर जँ नहि लिखलखिन तऽ हुनका सबके की एतेक बुद्धि जे छै से एतेक दिमाग काज नहि करै छनि कि एम्सके बगलमे सफदरजंग सेहो छै? ओतबे दूरमे देख लेल जाय कएटा अस्पताल छै, तऽ जँ ओहिठाम ओतेक बड़का देशके सबसँ नमहर जे छै से 2टा अस्पताल, एम्हर एम्स एम्हर सफदरजंग रहि सकैए, तऽ एहिठाम डी एम सी एच आओर ओहिठाम एम्समे की दिक्कत भऽ जेतै? दिक्कत ई हेतै जे हुनका लोकनिक दलाली बन्द भऽ जेतनि, जे कथित दलाली हुनका सबके, कथित लेबी हुनका सब तक पहुँचै छनि, तऽ से बन्द भऽ जेतै। आब हमरा सब दरभंगा मेडिकल कॉलेज एवं अस्पतालके परिसरमे आबि गेल छी आओर पाछाँमे देख सकै छी अहाँ सब जे ई आपातकालीन विभाग छै। आओर एहिके बामा साइड अगर हमरा सब सहयोगी कहबनि जे कने बामा साइड देखाबथि तऽ डी एम सी एच के जे अभिशाप, अर्थात ई जे बिल्डिंग छै, एहि बिल्डिंगके अहाँ सब बहुत बेर देखने हेबै जे खंडहर बनल छै। अगर एकरा देखिए तऽ ई कोनो भूतिया महल छै। हालाँकि एक डेढ़ सालसँ, लगभग 1.5 1.75 सालसँ एकरा फ्री कऽ देल गेलै। एहिमे आब पहिले ऑर्थो डिपार्टमेंट छलैए, आब एकरा ऑर्थो डिपार्टमेंटके एहिठामसँ हटा कऽ गायनीके बगलमे जे नवका बिल्डिंग बनलैए ताहिमे शिफ्ट कयल गेलैए। मुदा आपातकालीन जे छै से एतहिए छै आओर ताहिके बाद ओ पी डी सेहो इएह ठाम चलि रहल छै। ई उएह डी एम सी एच छियै जे डी एम सी एच के जे डी एम सी एच बचाओ संघर्ष समिति कहि कऽ एकटा छलै, ओ समितिके लोकसभ जाहिमे किछु डॉक्टर छलाह हे, किछु जे नेता सब छथि तिनकर भाय भैयारी सब छलखिन हेँ, आओर ओ सब जाकऽ पूर्व जे विधायक आओर राजदके नेता भोला यादवके ओ सब पाग दोपटा पहिर कऽ जे छै से पहिरा कऽ सम्मानित केने छलखिन, सिर्फ एहिटा दुआरे जे एम्सके जे छै से दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पतालवला जे ओ जगह छै 150 एकड़, ओहि जे 150 एकड़सँ हटा कऽ अशोक पेपर मिलके ओहि जगहपर एकरा शिफ्ट कयल जाय। किछु सवाल हमर अइ जे जे ओ जे अहाँके डी एम सी एच बचाओ संघर्ष समिति या फेर जे किछु तथाकथित नाम होइ, ओहि नामके जे पदाधिकारी लोकनि सब छथि से एहि डी एम सी एच के सुचारू रूपसँ चलेबाक लेल की की काज केलखिन? एहिठाम कहल जाइ छै जे 4-4टा ऑक्सीजन प्लांट छै एहि डी एम सी एच मे, तकरा बाद जे छै से एहिठाम रोगीके सही समयपर ऑक्सीजन नहि भेटैत छै। एहनो तरहक जे छै से ई आरोप छै जे कथित रूपसँ बाहरसँ ऑक्सीजन आनि कऽ ताहिके बाद लोकसभके जे छै से एहिठाम आपूर्ति कयल जाइत छै या लोकके लेबऽ पड़ैत छै। तऽ आखिर ताहि कालमे ओ जे फल्लाँ बचाओ संघर्ष समितिके लोकसभ से कतऽ मरि जाइत छथि? की हुनका सबके जे छै से आँखिमे रतौन्ही मोतियाबिंद भऽ जाइत छनि जे ओहिठाम जे कूड़ाके अम्बार लागल छै एहि पूरा डी एम सी एच परिसरमे देखबै तऽ एखन एहि ठण्डामे कमसँ कम 200 सुगर भेटत। एहिपर की एकोटा पत्र लिखलखिन? चाहे ओ पूर्वके स्वास्थ्य मंत्री रहल हथि, हम अश्वनी चौबेसँ नाम लेब, अश्वनी चौबे, मंगल पांडे, तेज प्रताप यादव, तेजस्वी यादव, एहिमे किनका किनका कएटा पत्र लिखल गेलनि? एहि डी एम सी एच मे जे व्यवस्था छै, जे कतेक एहन व्यवस्था छै जे एखन तक कतेक एहन डिपार्टमेंट छै जे एकर शुरुआत नहि भऽ सकलै, तकरा विषयमे ओ संघर्ष समितिके लोकसभ जे छै से की की पहल केलनि? ई एकटा नेक्सस, ई एकटा दलालीके अड्डा बनि गेल छै। ई एकटा एतेक बड़का जे छै से नेक्सस एहिठाम चलि रहल छै जे स्थानीय मेडिकल माफिया सब छै तकरा सबके द्वारा एहि तरहें एकरा कब्जा कयल गेल छै जे अहाँ सोचि नहि सकै छियै। तमाम तरहके चीज एहिठाम हर चीज 2 नम्बरके भऽ रहल छै। कि एहिपर ओ संघर्ष समिति जे छै से कि वास्तवमे जे छै से कोनो पत्र लिखलखिन? अगर जँ नहि लिखलखिन तऽ हुनका सबके की एतेक बुद्धि जे छै से एतेक दिमाग काज नहि करै छनि कि एम्सके बगलमे सफदरजंग सेहो छै? ओतबे दूरमे देख लेल जाय कएटा अस्पताल छै, तऽ जँ ओहिठाम ओतेक बड़का देशके सबसँ नमहर जे छै से 2टा अस्पताल एम्हर एम्स एम्हर सफदरजंग रहि सकैए, तऽ एहिठाम डी एम सी एच आओर ओहिठाम एम्समे की दिक्कत भऽ जेतै? दिक्कत ई हेतै जे हुनका लोकनिक दलाली बन्द भऽ जेतनि, जे कथित दलाली हुनका सबके कथित लेबी हुनका सब तक पहुँचै छनि तऽ से बन्द भऽ जेतै। अहाँ शिशु वार्डके अगर बात करी तऽ हमरा सब देखेलहुँ हेँ जे जँ बरखा होइ छै तऽ ओहिमे भरि ठेहुनके पानि जे छै से ओहिमे घुसि जाइ छै। अहाँ गाइनिंगके बात कऽ लिअ, अहाँ मेडिसिनके बात कऽ लिअ, अहाँ एनेस्थीसियाके बात कऽ लिअ, रोडपर भरि भरि जाँघ पानि रहैत छै। ई आपातकालीन एहिठाम ओ पी डी छै, एहि परिसरके अगर बात करब तऽ एहिठाम भरि जाँघ पानि भऽ जाइ छै। कि ओ लोकनि जे छै एकर निदान एहि समस्याके समाधान हेतु कोनो पत्र लिखलखिन? नहि लिखलखिन। तहन तऽ सबके जे छै से अपन स्वार्थ छै एहिमे आओर सब गोटा स्वार्थसँ लिप्त छथि, तऽ ताहि दुआरे केओ गोटा चाहै छथिन जे एकरा उठा कऽ दोसर ठाम फेक दियै। एहि एम्सके नहि हुअ देबाक लेल जे छै से नानान तरहक षड्यंत्र रचल गेलै। कोनो एक बेर दू बेर जे छै से षड्यंत्र नहि रचल गेलै, तमाम तरहक षड्यंत्र जे छै से लगातार अन्तरालमे जे छै से रचैत रहलै लोक सबके द्वारा, कथित मेडिकल माफियाके द्वारा, कथित दलाल सबके द्वारा। जँ ओ संघर्ष समिति एतबे बड़का निष्ठावान छथि, एतबा निष्ठापूर्वक ओ सब काज कयलनि तऽ ओ देखाबोथ जे एतेक सालमे हमरा सब डी एम सी एच के मतलब अपग्रेड करबाक लेल, एकरा अत्याधुनिक बनेबाक लेल, एकरा बढ़िआँ बनेबाक लेल, सुन्दर सुसज्जित करबाक लेल ओ सब की पहल कयलनि। सिर्फ एतेक जे अपन जे एकटा किछु हमरा सबके एहिठामसँ उगाही भेट जाय, किछु दलाली भेट जाय, किछु एहन तरहक चीज भेट जाय जे एकरा कोनो ने एहन उपाय कयल जाय जे डी एम सी एच के बगलमे जे छै से एम्सके निर्माण नहि भऽ सकै। आखिर कथीके बचाउ? कुल मिलाकऽ एहिठाम जल समस्या जे छै से खतम भऽ गेलै। एहिठाम जे गन्दगी छै, गन्दगीके अम्बार छै। एहिठाम अहाँ रस्ताके ओहि कात जखने अहाँ गैनी दिस जेबै तऽ अहाँ देख सकै छियै जे नाक नहि देल हेतै, 200 सुगर अहाँके घुमि रहल हेतै एहि प्रेमिसेसमे, एहि परिसरमे। तऽ एहि सब पर कोनो तरहक निराकरण भेलै, कोनो बात भेलै? किछु नहि भेलैए। बस जे बात होइ छै से एहिठाम पूरा प्रमण्डलके, या सिर्फ हम पूरा प्रमण्डलके की कही, हम एहि 10 जिलाके अगर बात करी तऽ ताहि 10 जिलाके जे छै से सबसँ प्रमुख अस्पताल छै। आइसँ 2.5 दशक 3 दशक पहिले अगर जेबै तऽ पूरा देशके बच्चा डी एम सी एच मे एडमिशन लेबाक लेल जे छै से ललायित रहै छलैए। ओ डॉक्टर जे डी एम सी एच सँ अगर एम बी बी एस या एम डी पास आउट छथि तऽ हुनका जे छै से एकटा स्पेशलाइजेशन रहै छलनि हेँ जे डी एम सी एच सँ पढ़िकऽ आयल छै। हर डॉक्टर अपना जीवन कालमे एक नहि एक बेर जे छै से डी एम सी एच जरूर आबऽ चाहै छलाह। कि ओएह डी एम सी एच छै, ओहने पढ़ाइ छै? जी नहि। ओहि डी एम सी एच मे आब पढ़ाइ जरूर ओहन नहि छै, लेकिन एकसँ एक दलाल, एकसँ एक मेडिकल माफिया भेटत, जाहिठाम आदमी बिना इलाजके मरि जाइत छै, लेकिन ओकरा सभक लेल जे छै से आवाज उठेनाइ केओ उचित नहि समझैत छै। एहिठाम जे लोकसभ छथि ओ सब सांसदके, विधायकके, एहि नेताके, ओहि एम एल सी के, ओहि मन्त्रीके पाग दोपटा पहिरा कऽ अपन राजनीति सेक कऽ अपन स्वार्थके जे छै से पूर्ति करबामे भरि दिन लागल रहैत छथि। ई सोचबाक चाही एहिठुनका लोक सबके, एहिठुनका लोकके आन्दोलन करबाक चाही आओर ओहन ओहन जे जे विनाशकारी सोचवला लोक सब छथि तऽ ई आदमीके समाजसँ परिष्कृत करबाक चाही जे जँ एहि संस्थानके अहाँ बचेबाक नामपर कोनो समिति ठाढ़ करै छी तऽ एखन तक की काज केलहुँ हँ? ऑन रिकॉर्ड अइ, ओकरो प्रेस कॉन्फ्रेंस कऽ कऽ अहाँ देखाउ, अमुक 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 डेटमे हमरा सब ई केलहुँ हेँ। नहि तऽ अहाँ सब जे छै से सिर्फ आओर सिर्फ एहिठुनका जे छै से हन्ता छी आओर अहाँ सब विनाशके जे छै से काज कऽ रहल छी। तऽ वस्तु स्थितिसँ अपने सब परिचित भऽ गेल हैब आओर प्रायः सब गोटा साल दर साल जखने बरखा होइ छै पूरा मीडियावला अबै छै, हर साल हमरा सब अबैत छी, लेकिन ई एम्स जे छै से ओहिना गन्दगीमे, माफ करब, ई डी एम सी एच ओहिना गन्दगीमे, ओहिना कूड़ा कचराके ढेर पर, ओहिना अम्बारमे जे छै से ओहिना लोकके, हजारो लोकके, सैकड़ो लोकके, लाखो लोकके इलाज जे छै से दिन महीना सालमे करै छै आओर लोक किछु गोटा लाभान्वित होइ छथि आओर किछु गोटा कुहरैत जे छै से हुकरैत एहिठामसँ चलि जाइत छथि। सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरी के संग Lalit Narayan Jha, Mithila mirror, Darbhanga medical college अस्पताल, दरभंगा।